बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क क देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी एक बेर आर परमेश्वरक पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल। आजुक दिन हमरा सब यशायाह के पोथी के नवम अध्याय लऽ कऽ उपस्थित छी। यशायाहक पोथीक नवम अध्याय विश्वासी सभक लेल तऽ बड्ड सामान्य आ जानल पहचानल अध्याय थिक, किएक तऽ मसीह अबैया छलाह आर नेन्हा यीशुक जन्म होबऽवला छलनि। मसीहक रूपमे यीशुक आगमन एहि बातक बताबैत अछि जे हुनक नाम अपन बातक पर न्याय करबाक हेतु द्योतक बनि कऽ मनुख जातिके सन्मुखमे उपस्थित भऽ जेतैक। ओ शान्तिक राजकुमार कहताह। एहि बातक के सान्निध्य, एहि बातक तथ्य बिन्दु, एहि बातक साक्ष्य हमरा सब यशायाक पोथी तकर नवम अध्याय 7 पदसँ लऽ कऽ 12 पदमे पाबै छी। ओतऽ एहि बातक हमरा लोकनि देखै छी। हमरा मोनमे एकटा बात छल जे हम आजुके अध्ययनक नाम की देबैक, अर्थात आजुके विषय वस्तु हमरा लोकनि कोना चुनबैक। तहन प्रभु अगुवाई कयलथि आ हम चुनलहुँ हेँ, नाम देने छियै इजरायलक आशा, अर्थात विश्वासी के आशा। एहि अध्याय के अर्थात नवम अध्याय के 1 पदसँ लऽ कऽ 7 पद धरि ओहि आत्मिक अनुभवके, ओहि आत्मिक अद्भुत बातक हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ नेन्हा यीशु के अबैया छलनि, अर्थात नेन्हा यीशु एहि संसारमे आबऽवला छलाह। प्रभु यीशु मसीह एकटा नेन्हाक रूप धारण कऽ कऽ आर अपन मेक गर्भसँ एहि संसारमे अबैया रहैत। एहिठाम एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। एहि तरहसँ बताओल गेल अछि। एहिके बादो संकटसँ भरल अन्हार जाइत रहैत। पहिने तो अबुलून और नप्तालीक देशक अपमान कयलथि, मुदा अंतिम दिनमे तलाकक दिस और यर्दनक पार कऽ कऽ दोसर जातिके ओ गनीलक महिमा होइत। एहि बातक अहाँ एहिठाम सत्यापित कऽ सकैत छी एहि अध्यायके 1 पदमे। एहि पदक अनुवाद बहुत तरहसँ कयल जा सकैत छै। बहुत विद्वान सब अनुवाद कयने छथि। एहि तरह बताओल जा सकैत छै कि जे दोसर लोक छलाह, अर्थात जे लोक सब प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास नहि राखैत रहथि, हुनका हृदयमे एहि तरहक आख्यान रहनि कि प्रभु यीशु मसीह औता तऽ खाली अपने लोकक लेल औता। ई बात तऽ सत्यक अछि कि प्रभु यीशु मसीह अपने लोकक लेल एहि संसारमे आयल रहथि। तब एहिठाम विश्लेषण करबाक अछि कि अपन लोक हुनक के छनि। ध्यान दियौक, हुनक अपन लोक के छनि। हुनक अपन लोक ओ सब गोटे छथि जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करैत छथि। अहाँ कतोक निवासी किएक नहि रहू, अहाँ कोनो देशक रहऽवला किएक नहि रहू, किएक तऽ सम्पूर्ण धरती पर हुनके इजोत चमकैत छनि। गलीली प्रदेशक महिमाके बताबैत एहिठाम हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी, किएक तऽ परमेश्वर महिमामे प्रकट भेलाह, अपन इजोत लऽ कऽ एहि संसारमे अयलाह, आर भऽ सकै छै कि एहि दुनियाके लोकक अपन शान्तिसँ परिपूरित करबाक लेल ओ एतऽ आयल रहथि। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी एकठाम आर दोसर राजाक पोथी तकर 15 अध्याय आर 29 पदमे। ओहिठाम एहि तरहसँ बताओल गेल अछि, यहूदाक राजा अजर्याहक 52 बरखमे रमल्लाहक पुत पेकह शेमरोनमे इसराइलक ऊपर राज करऽ लगलाह और 20 बरख धरि राज करैत रहलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दोसर राजाक पोथी 15 अध्याय के 27 पद में देखैत छी। ओ अपन बातक बताबैत छथि। प्रश्न उठि रहल अछि जे ओ अपन कथाक, अपन बातक किनका ऊपर प्रकट कऽ रहल छथि। जबूलून और नप्तालीक ऊपर एहि कथाक ओ बतौने छथि। मत्तीक रचल सुसमाचार 4 अध्याय आ तकर 12 पद सँ लऽ कऽ 16 पद में एहि कथाक ऊपर विश्लेषण कयल गेल छैक। अर्थात अहूठाम प्रभु यीशु मसीह के प्रकट भेलाक विषय में सर्वोत्तम बातक बताओल गेल अछि जे मनुख जातिक अपार शांतिक दिस लऽ जाइत अछि। पवित्र आत्मा और अपन महिमा के प्रकट करैत अछि। पवित्र आत्मा और पिताक पुतक विषय में एहिठाम बताओल गेल अछि। आ जे लोक सब अन्हार में चलैत छलाह ओ सब बड पैघ उजियारक देखताह आ जे लोक सब अन्हार सँ भरल मृत्युक देश में रहैत छलाह हुनका ऊपर इजोत चमकतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम सत्यापित कऽ सकैत छी। एहि पोथी के 9 अध्याय के 2 पद में हमरा संगे एक बेर और देखियौ। आ जे लोक सब अन्हार में चलैत छलाह ओ सब बड पैघ इजोतक देखलथि आ जे लोक सब अन्हार सँ भरल मृत्युक देश में रहैत छलाह हुनका ऊपर इजोत चमकलैक। एहिठाम ओहि बातक बतावल गेल अछि जे अपन कथाक बतावल ओ गलील प्रदेशक ऊपर में करतैथ। अर्थात ओतऽ जाकऽ प्रभु परमेश्वर अपन पुतक द्वारा अपन महिमाक, अपन धार्मिकताक प्रकट करतैथ। यीशुक आगमन के नीक कथा यह थिक कि मनुख जातिक सर्वोच्च शांति के दिस ओ लऽ जाबय चाहैत छथिन। हमरा सभक लेल भऽ सकैछ कि बहुत किछु हैत, हमरा सभक लग बहुत धन सम्पत्ति भऽ सकैछ, मुदा जँ शांति नहि रहत तऽ हमरा सब जिंदगीक आनंद नहि उठा सकलहुँ हेँ। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 8 अध्याय आ 12 पद एहि बातक सेहो बड स्पष्टताक साथ बखान करैत अछि। तहन यीशु पुनः लोकसँ कहलनि, जगतक इजोत तऽ हमही थिकहुँ हेँ, आ जे हमरा पाछू भऽ जायत ओ अन्हारमे नहि चलत, मुदा जिनगीक इजोत ओ पायत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी यूहन्नाक रचल सुसमाचार 8 अध्याय के 12 पद में। एहि पद में बताओल गेल अछि जे गलीलीक लोकक धार्मिकता जे अन्हार में पड़ि गेल रहनि, ओ सब जे अन्हार में छलाह, अब प्रभु यीशु मसीहक आगमनों के बाद हुनका सभक जिंदगीक अन्हार दूर भऽ गेलनि। यूहन्नाक पोथी एहि बातक बड स्पष्टताक साथ बखान करैत अछि, अपन महिमाक प्रकटीकरण करैत अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँक लेल एहि संसार में अबैया छलाह, अहाँक लेल एहि संसार में ओ आयल रहथि। आ ई बात प्रभुक आगमनक प्रति अपन आभार प्रकट करैत मनुख जाति हुनका हे प्रभु अहाँ धन्य छी बाजि सकैत छथि। अपन बातक ओ बतौने छथि, महिमाक विषय में ओ आशा राखैत छथि आ हुनक दोसर आगमनक प्रति सेहो एहिमे आभार प्रकट कयल गेल छैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यशायाह के पोथी में प्रभु यीशु मसीह के प्रथम आगमन, तकरा बाद में हुनक दोसर आगमन के विषय में सेहो भविष्यवाणी कयल गेल छैक। एक भविष्यवाणी तऽ पूरा भेलैक, प्रभु यीशु मसीह एकटा नेन्हा शिशुक रूप में, एकटा नेन्हाक रूप में संसार में अयलाह आ मनुख जातिक लेल अपन प्राण दऽ देलनि। अहाँ जातिके बढ़ेलहुँ हेँ, अहाँ हुनका बड आनन्द देलहुँ हेँ, ओ अहाँक सन्मुख में कटनी काटलाक समान आनन्द मनाबैत छथि आर एना मगन छथि जेना लोक लूट बाँटि कऽ कालमे रहैत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 3 पद में देखैत छी। आ राष्ट्र परमेश्वरक बढ़ा देने छथि आ राष्ट्र प्रभुक महिमा कऽ रहल छथि आ राष्ट्रक धार्मिकताक आ धार्मिकताक मनोभावके प्रभु बढ़ौने छथि। एहि तरह हमरा लोकनि प्रेरितक पोथीमे सेहो एहि बातक आनन्द उठा सकलहुँ हेँ, जेनाकि हमरा लोकनि उठौने सेहो छी। मुदा आनन्द पूरा नहि भेल छलैक। हुनका लग धर्म आ धर्म करऽवला नीति रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहक हाथमे धार्मिकता, पवित्रता आ धर्म करऽवला भावना रहनि। एहिठाम धर्मसँ सम्बन्ध कोनो विशेष धर्मक दिस इशारा नहि थिक, किएक तऽ मनुख बहुत बेर एहि बातक गलती करैत छथि आ एहि शब्दक अर्थ कने अनर्गल लगाबैत छथि। एहिठाम धर्म शब्दक अर्थ इएह थिक कि मनुख एक दोसर गोटेसँ प्रेम राखैक, किएक तऽ परमेश्वर मनुख जातिसँ प्रेम राखने छथि। एहिठाम ई शब्द सम्पूर्ण मनुख जातिके ऊपर विद्यमान अछि, सर्व मनुख जातिके ऊपर लागू होइत अछि। तहन ई काल बड आभार व्यक्त करऽवला काल छल, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके आगमन होबऽवला रहैक। एहिठाम हमरा लोकनि एकटा बातक आर सीखब कि ईसायाके पोथीमे ई बात बताओल गेल छल, मुदा प्रभु यीशु मसीहके जन्म, प्रभु यीशु मसीहके एहिठाम आगमन लगभग 700 बरख बाद भेलनि। एहि बातक भविष्यवाणी ईसाया लगभग 700 बरख पहिनहिए कऽ देने रहथि। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी सत्यापन करबाक लेल रोमियोके पोथी तकर 16 अध्याय आ तकर 25 पद आ 26 पदमे। एहिठाम संत पौलुस कहैत छथि, आब जे अहाँके हमर सुसमाचारक अर्थात यीशु मसीहके विषय प्रचारक अनुसार स्थिर कऽ सकैत छथि, वही भेदक इजोत अनुसार जे संतानसँ लुकायल छल। एहि बातक हमरा लोकनि रोमियोक पोथी तकर 16 अध्याय आ तकर 25 पदमे देखैत छी। मुदा अप्रगट भऽ कऽ सनातन परमेश्वरक आज्ञासँ भविष्यवक्ता सभक पोथीक द्वारा समस्त जातिके बताओल गेल अछि जे विश्वाससँ आज्ञा मानऽवला भऽ जाइक। एहि बातक हमरा लोकनि पद 26 मे देखैत छी। कतऽ? तऽ रोमियोके पोथी 16 अध्याय तकर 26 पदमे। किएक तऽ कलीसिया अपन चरित्रमे बड आगाँ जाइत रहैक, मुदा ओ अपन बातक बड स्थिर भऽ कऽ सोचैत रहैक। ओहि कालमे अर्थात संत पौलुसक कालमे कलीसियामे स्थिरता, कलीसियामे धार्मिकता, कलीसियामे एक दोसर गोटेके प्रति अथाह प्रेम रहनि। ईसाया एहिठाम एक राष्ट्रक प्रति अपन आभार व्यक्त करैत छथि आर ओ हुनक अपन राष्ट्रक क्षणमे एहि बातक बाजै छथिन। कथाक अभिव्यक्ति करैत ओ बाजि रहल छथि, ओ हुनक अपन राष्ट्रक इसराइलक छल, जाहि विषयमे एहिठाम बताओल गेल अछि। प्रभुक महिमाके अहाँ एहिठाम प्रकट कऽ कऽ देख सकैत छी, किएक तऽ अहाँ हुनका गर्दन परक भारी जुआ और हुनक गहन बाँसक हुनका ऊपर अन्हेर करऽवलाक लाठी क एहि सभक तोड़ि देने छी, जेना मिद्यानियोक दिनमे ओ कयने रहथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पद 4 मे देखैत छी। अध्याय भेल 9, पोथीक नाम भेल ईसाया, जाहि पोथीक अध्ययन हमरा लोकनि अखन कऽ रहलहुँ हेँ। ओ बोझक महिमाके खोलऽ जा रहल छथि। ई तहने खुजल जा सकैत छै जहन मसीह एहि संसारमे औताह, अर्थात जहन प्रभु यीशु मसीह एहि संसारमे औतथि। हुनका बिनु आगमनके केओ एहि संसारमे, केओ अपन राष्ट्रमे शान्तिक अनुभूति नहि कऽ सकैत छथि। जे इसराइली राष्ट्रक शान्ति रहैक ओ सब कोना भऽ सकैछ जाबे धरि हुनक विश्वास अपन उद्धारकर्ताके साथ खूब मजबूत नहि भऽ जेतनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अपन महिमाके प्रकट करबाक लेल अपन लोकक लऽ कऽ आबि रहल छलाह। ओ अपन बातक, अपन कथाके बतौने छथि। ओ बता रहल छथि, किएक तऽ युद्धमे लड़ऽवला सिपाही सभक जुत्ता और शोणितमे लटपटायल कपड़ा सब किछु आगिक कोर भऽ जायत। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी पद 5 मे अध्याय भेल 9। ई कतेक खराब गप छल जे यहूदी सब खेलक लेल अपन अपन बातक, अपन महिमाके बढ़ेबाक लेल एहि तरहक अनर्थकारी गप कऽ रहल छलाह। बहुत बेर हमरो सब अपन जिंदगीमे अनर्थकारी गप करैत छी। हम एना कऽ देबनि तऽ हम ओना कऽ देबनि आ हमरासँ ई भऽ जेतैक। बहुत तरहक बात तामसमे आबि कऽ हमरा लोकनि बाजैत छी। मुदा पिता परमेश्वरक वचन कहैत अछि, पवित्र पोथी बाइबिल सिखाबैत अछि कि हमरा सबके तामस अनेरे करबाक कोनो आवश्यकता नहि अछि। जँ केओ अहाँके सता रहल छथि तऽ बदला लेबऽवला काज प्रभु यीशु मसीहके छनि। बदला लेबऽवला काज पिता परमेश्वरक छनि। हुनका बदला लेबऽ दियौन। अहाँ बदला लेबाक प्रयास नहि करियौक। बहुत बेर जहन हमरा सब ई कोशिश करैत छी तऽ हमरा सब फँसि जाइत छी, किएक तऽ हमरा लेल, आब आगाँ हमरा लोकके देखैत छी, किएक तऽ हमरा लेल एकटा नेन्हा उत्पन्न भेलाह, हमरा एकटा पूत देवल गेल अछि, और प्रभुता हुनका कान्हा पर हैत, और हुनक नाम अद्भुत युक्ति करऽवला, पराक्रमी परमेश्वरक संतान, आर कालक पिता और शांतिक राजकुमार कहल जेतनि। हुनक प्रभुता सैध किन बढ़ैत रहतैक और हुनक शांतिक अंत नहि हेतैक। तैं ओ हुनका दाऊदक राजगद्दी पर एहि कालसँ लऽ कऽ सर्वदाक लेल न्याय और धर्मक द्वारा स्थिर कयलथि और सबटा लोक हुनके संगमे रहलनि। एना तऽ यहोवाक धुनक द्वारा ई भऽ जायत। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी 6 पदमे और 7 पदमे। 6 पदके एक बेर और हमरा संगे देखियौक। किएक तऽ हमरा लेल एकटा नेन्हा उत्पन्न भेलाह, हमरा एकटा पूत देवल गेल अछि, आर प्रभुता हुनका कान्हा पर हेत, आर हुनक नाम अद्भुत युक्ति करऽवला, पराक्रमी परमेश्वरक संतान, आर सनातन कालक पिता और शांतिक राजकुमार राखल जायत। एहि तरह हमरा लोकनि देखै छी ओ पराक्रमी परमेश्वरक संतान आर शांतिक राजकुमार हुनक नाम राखल जेतनि। अर्थात प्रभु यीशु मसीह एहि संसारक लेल शांतिक राजकुमार छथि। शांति स्थापना करबाक लेल ओ एहि संसारमे आयल छलाह, जाहिसँ मनुख जातिके बीचमे महान भ्रातृत्व भाव रहैक, महान शांतिके भाव रहैक, आ जाबे धरि ओहि संसारमे रहैत ओ शांतिके साथ अपन जिंदगीके बसर करैत। यशायाक पोथी तकर 66 अध्याय आ तकर 7 और 8 पदमे एहि बातके बतावल जा सकैछ। ओ अपन महिमाके, अपन कथाके, अपन बातके बतेबाक रहल छथि। ई एहिठाम प्रभुमे अहाँके गाथाके बतावल गेल अछि। प्रभु यीशुके प्रथम आगमनक प्रति बतावल गेल अछि। यशायाक पोथीके 53 अध्यायमे परमेश्वरक ओहि महिमाके विषयमे बतावल गेल अछि, जे महिमा मसीहमे अहाँके उद्धारमे विचारमान कथाके बताबैत छथि। एकटा नेन्हक जन्म होइत एकटा पूत अहाँके देवल जायत, जे शांतिक राजकुमार छथि। यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 11 पदमे बतावल गेल अछि। एहि बातक अहाँ हमरा संगे खोलि कऽ देख सकलहुँ हेँ। यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय के 11 पदमे ओ अपन घर पर अयलाह आ हुनक अपन लोक हुनका नहि चिन्हलखिन। एक बेर आर देखियौ, ओ अपन घर पर अयलाह और हुनक अपन लोक हुनका नहि चिन्हलनि। ओ पहिल बेर बेतलहममे जन्म लेलथि आ हुनक अपन राष्ट्रक लोक हुनका ग्रहण नहि कयलनि। ओ अपन कथाके, अपन बातके स्पष्ट कयलथि। एहिके बादो लोक हुनका चिन्हबाक प्रयास नहि कयलथि। हमरो सब बहुत बेर यह कोशिश करैत छी, सत्यके देखलाक बादो सत्यके ग्रहण करबाक हिम्मत नहि जुटा सकैत छी। प्रभु यीशु मसीह कहलनि कि सत्य अहाँके आजाद कऽ देत। एहि बातके हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। पद 8 आ पद 5 आ पद 7 एहि बातक एहिठाम एहि रीतिसँ बतावल गेल विचारक पराकाष्ठा अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र पोथी बाइबिलमे जतेक बात बतावल गेल अछि ओ सबटा बात प्रभुके सत्ताके महिमाके बखान करैत अछि, जाहिसँ मनुख स्वयंके प्रकट करैक। एतबे नहि, प्रभु यीशु मसीह हुनका जिंदगीमे प्रकट भऽ जाइन। हमरा संगे एक बेर आर देखियौ यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 1 अध्याय आ तकर 11 पद। ओ अपन घर पर अयलाह और हुनक अपन लोक हुनका नहि चिन्हलनि। एहि तरहक बात, एहि तरहक गप हमरो सभक जिंदगीमे भऽ सकैछ कि प्रभु यीशु मसीह हमरा सभक लग औताह आ हमरा सब हुनका नहि चिन्हलियनि। इसराइलीक लेल ओ कथा प्रमाणित भऽ जाइत अछि जे कथा परमेश्वरक ओहि महिमाक अभिव्यक्ति करैत अछि जे कालांतरमे प्रभुमे अहाँके कथाके विचार रखैत छथि। हे प्रभु, अपन कथाके अपन जिंदगीमे अर्थात हमर जिंदगीमे पूर्ण कऽ दियौक। जे केओ विश्वासी नीक छथि ओ एहि बातक बड स्पष्टताक साथ बाजि सकैत छथि। तहन इएह भाव मनुक्खके कमजोर कऽ दैत अछि आ इएह भाव हुनका लेल उचित नहि लागैत अछि। न्यायोक पोथी तकर 13 अध्याय आर 18 पदमे एहि कथाके बताओल गेल अछि, जाहि बातक अध्ययन हमरा लोकनि कऽ लेलहुँ हेँ। मनुखक कथाके कहल जाइत अछि, मुदा तकरा गाड़ि कऽ नहि राखल जाइत अछि। मुदा परमेश्वरक कथा सर्वकालिक थिक, ओ सदाकालक लेल बाजल जा सकैछ। मनुख जहन एहि संसारसँ विदा भऽ जाइत छथि तऽ हुनक वाणी सेहो एहि संसारसँ चलि जाइत छनि। हँ, किछु संग्रहित बातक ओ राखि कऽ जा सकैत छथि, जेनाकि आजुक युगमे ई बात सम्भव अछि। मुदा प्रभुक वाणी, प्रभुक कथा, प्रभुक सामर्थ्य आ प्रभुक महिमा एहि संसारक मनुखक ऊपर सर्वकालिक विराजमान रहतैक, एहिमे संदेह नहि थिक। हमरा सबके यैह बात बुझबाक अछि। ओ अपना आपके एहि विधाके प्रतिष्ठित करबाक लेल, एहि भादक, एहि भावक बुझबाक लेल ओ स्वयंके प्रकट कयलथि। के तऽ पिता परमेश्वर, किनका रूपमे? तऽ प्रभु यीशु मसीहके रूपमे। अर्थात यीशुक महिमा एहि संसारमे प्रकट भऽ गेलैक। ई इसराइलीके लेल, अर्थात विश्वासीके लेल, जे ईश्वरवादी छथि, जे ईश्वरसँ डेराबैत छथि, हुनका लेल बड कारगर स्थिति भऽ गेलनि। इजरायलीके मदद प्रभुके दिससँ भऽ गेलनि। पद 8 लऽ कऽ पद 21 धरि ओ एहिसँ अपन बातक, एहि बातक ऊपर ओ कथा कऽ रहल छथि। को इसराइलीके मदद करबाक लेल एहि संसारमे आबि गेलाह, मनुखक रूप धारण कऽ लेलनि, एकटा अदना मनुख बनि कऽ एकटा गरीब बढ़ईके घरमे ओ जन्म लऽ लेलनि। मसीह यीशुमे प्रकट ओ स्वयंके कऽ देलनि। एहि द्वारे पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीहमे स्वयंके प्रकट कऽ देने रहथि। ओ अपन बातक ओहिठाम ओहि रीतिसँ प्रकट कऽ कऽ बता सेहो देने रहथिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यीशुक महिमा, यीशुक कृपा, यीशुक अनुग्रह एहि संसारमे भऽ गेलैक। एहि बातक अभिव्यक्ति, एहि बातक भविष्यवाणी ईसाया अपन पोथीमे प्रभु यीशु मसीहके देही धारणाके लगभग 700 बरख पहिनहिए कऽ देने रहथि। हुनक दोसर आगमनक प्रति सेहो एहिठाम बताओल गेल अछि एकहि पदमे कि हुनक दोसर आगमन हेतैक। ओहि कालमे ओ एकटा सर्वोच्च न्यायी बनि कऽ औताह। ओहि कालमे ओ अपन लोकक न्याय करताह। जे जेहन काज कयने छलाह, जे जेहन काज कयने रहथि, हुनका संगे ओही तरहक न्याय पिता परमेश्वर करतथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक महिमा हमरा सभक जिनगीमे प्रकट भऽ जेतैक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैक।